बकरी त दए देलिए। बकरी त बिक गेलै दोस्त, आब त मालूम बात छै जतेक दारू पी सकी ठारा आइ त दुनू आइ त माल के रबिया दुकान में चलते। हां दोस्त पैसा लिए चलते, चलू ने आब त कथि ले लेट करे छी। हां माल हे भेल ये। हां कथि ले फसरस करे छ? पैसा लावलिए घर से। कोन पैसा? आरे तोरी भला में बकरी जे देलू। ए ई गाम छानने छै हमरा 10 दिन भए गेलै त अहाँ के कोन पैसा देम हम? ए भेल कोन झेल पड़ गेलिए? हां ई कोन बात भेलै यो? हम कहै छियै जे पैसा लेबै त दारू पिए जेबै, अहाँ कोन झोल में पड़ गेल छियै? अरे तोरी मंगनी में मार देतै हमरा। ई त हम पहिला झोल में पड़ गेलियै। ए सुनू न, यदि अहाँ के जे बकरी रहती त अहाँ के हाथ में रहती न, लोग घर में त नै बान्हल रहती से कहू त। हम बकरी लए के लिए बेचै ले कहलियै देखू त देखा देलू त अहाँ के के देखला जे बकरी हाथ में? अरे तोरी ई कोन बात भेलै यो? ए मिता ई त जुलुम भए गेल। हम ना के बकरी तकरी लेने छी त हमर बकरी जहाँ हल्ला कर लियै बेचबै त हमरा नै मन भेल हम नै बेचबै। आब केना करबै त? आय त कुछो पर कुछो बात घर हुआ दे नै त घरो में न रह। ओइ में से 2000 घर ने जेबै। चलू आय बकरी बेच के दारी चलते। हां चलू मिता, बकरी बीमारी है ये बिकत कि नै बिकत? चलू गए की बेच देबै त दारुए चलतै कोन की बिक जेतै। हां इतना घरवाली के पूछ ले छै, चल बकरी लेबो। हां हां देखै त बकरी कोना छ? आ बकरी कन देखै छ ने नीके छै, दूजा कब्जा बड़ नीक छै। केना लाबत ह देखै छियै ओहिना दए देबो। कते दाम छै कह न, उ जोड़ी लाबन तब न देबो। पहिने चीज देख ले। हां त जोड़ी पकड़ा दे न। ले पकड़ ले। दाम कते छै कह त? दाम? हां दाम छ 3000। 3000 दाम छ? हां दाम बान्हि के आबै छियै तकर बाद। हां बान्हि के आबै। नै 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 सुनू न। हां सुनै छी। अरे तोरी भला में बकरी के पैसा देबै तब ले जेबै घर की। पहिने पैसा देलियै तहन ने लए के घर जाइ छियै। ने पैसा लिए चलू ना दारू चलते अपना। चलू ना लेबै, जल्दी करू ना, चलू ना लेट है। पैसा लाओ। अरे तोरी कथी के ना फुचकी फुचकी करे, नीक से बाजियो। बकरी बाजार में बेचै छै कि गाम घर में? हमरा मित्तो के अहीं मतलब कन फुचकी करे छियै। कन फुचकी उ कहते ना जाकर बकरी बुझाय हमरा एक गला मिता बेची के दे आबियो। यौ मिता हम केना आब कहब ई बात? मतलब बकरी देखै छी ओकरा दुआर पर बान्हल त केना कहब जे अहाँ के बकरी छी? हम गाम छै बकरी सवाल त से उठै छै। तोरी भला में बकरी के पैसा नहीं देबै त चुपचाप चल जा। बोलन जदी फोन करम हमर मालिक साहब याद ना त बहुते मार मारत ना, चुपचाप चल जात रहू। अहाँ नहिरा से लाबियै। अरे तोरी भला में हम लोग के बोलबै छै कि घर वाला आदमी के कोनो बात भेलै। बकरी लए के बाजार जाइ छलियै, कहलकै रुको रुको आबऽ लए लै छियौ बकरी। ई गाम घर में बकरी बेचै छै, लोग बाजार में बकरी बेचै छै। हैं नहीं नहीं लिअ राखू। औ सुनै छौ एक दू गोरा आबऽ त एना देखा हमरा ई चमता।